अपने ही हाथे हमरा खून कई द ए राजा जी एगो पून कई द अपने ही हाथे हमरा खून कई द ए राजा जी। हेलो। अरे कहाँ बारा हो? आए? कहाँ है? अभी डेरे पर है। कह रहे थे कि आइए ना मेरे घर आइए ना। हाँ न मेरा जो है बहू है घर में, हाँ। न मेरी माँ है न मेरा पापा है। कोई नहीं है। मम्मी पापा गई है मांस करने, क्या कहते हैं सिमरिया। हाँ। बूझे अब बहू गई है बाजार। ए, गाना तब नहीं तो आने सुने। में तो ठीक अच्छा लगेगा तब। हाँ इसीलिए ना बुला रहे हैं। गाना आपने सुना होगा। अरे खेत गई बाबा बाजार गई माँ, अरे खेत गई बाबा बाजार गई माँ, अकेले हूँ घर में तू आज बाल माँ, अकेले हूँ घर में तू आज बाल माँ। ए राजा जी। हाँ। कह रहे थे आज अकेले हैं, पूरा देह में ठेही धर लिया है। अच्छा आ रहे आ रहे। हाँ आई आपके खातिर जो है तरुआ को छान रहे हैं। ए तब तो मजा हो जाएगा। हाँ ये खातिर आप आइए, दोनों प्राणी तरुआ खाएंगे और मिल के इंजॉय करेंगे। ठीक है आ रहे हैं। ठीक है I love you. टूटू। राजा जी हमारा अबै, राजा जी हमारा अबै है। दोनों आदमी खोल कर आई जाए इंजॉय करबै का, खोल कर इंजॉय जा दियो। धोछिया हमर बौ गेलै हन बाजार तरफ, तब तक जे है भरि दिना अपना जे है लभर के संगे हाँ हाँ ही ही करब घर में बैस कऽ आ तरुआ बघरुआ हुनका खुएबै, हुनका से प्यार के बात करबै, दिल के बात करबै, इजहार करबै, सब किछु करबै, हम सब चीज करबै। एके गो तऽ है बेचारा दर दुनिया में खरखटल बाबू जे बेचारा। ए डार्लिंग। हाय डार्लिंग। हाय। हाय हाय हाय। Sweetheart, okay, good night. Good night. I love you. टूटू। राजा जी। हाँ बोलिए ना। देखिए मैं आपसे प्रेम इसलिए कर रही हूँ हाँ। कि आपको मास्टरी में नौकरी हो गया है। से तो नौकरी है। बहुत दिन से कर रहे हैं आप नौकरी। से तो बहुत दिन से हम कर रहे हैं नौकरी। हाँ और उम्र भी आपको जो है पूरा हो गया है। कहे कि रिटायरमेंट के जब पैसा मिलेगा, हाँ। उस सब पैसा पर मैं राज करूंगी। मैं तब कर सकते हैं आप राज, है ना? हाँ। इसीलिए तो दिल लगाते हैं आपसे। दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके इकरार करके। राजा जी लीजिए लीजिए तरुआ खाइए, तरुआ खाइए। आप ही के चलते जो है गरम गरम छान रहे हैं बेसन में लगा के। लीजिए ना, खाइए ना आप। कितना अच्छा लगता है। अच्छा तो खूब जब लगता दोनों है। आदमी एक साथ हैं तो आए कितना अच्छा लगता है। अधोथिया मेरी बहू जो रहती है साथ में, तो हमको जो एक मिनट जो अंगना में निक नहीं लगता है। निक नहीं लगता है। हम अपना आए तो निक लगता है ना। अपना दोनों आदमी जहाँ ही करेंगे ना तो उसको सुहाता नहीं है, ये बात सुहाता नहीं है। देह जरता है। हाँ हाँ देह उसको जरता रहता है। तई दुआरे तई दुआरे ना हम आपके साथ रख धरे हुए हैं। तर रहे हैं तरुआ। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है। मैं तो आ गई हूँ, आ गई हूँ। ए राजा जी। कह रहे थे कि आपके जैसा मुझे कोई नहीं मिला आज तक बॉयफ्रेंड। कौन है? ना। हम तो भैया खूब करेंगे मानना। वही लिए तो किए हैं आपसे मैं प्यार। अब जे कहिएगा से हम देंगे। हाँ आइए बैठिए, आइए मेरे जांग पर बैठिए राजा जी। मेरे जांग पर बैठिए। अरे बाप रे बाप, गई दैया गई दैया, ई कुर्सी बा कोर फुट्टा। खाइए ने, खाइए ने। खाइए ने, खाइए ने, प्लीज। खाइए। प्लीज, एक्सक्यूज मी। बड़ निक लगैया अहाँके, हैं? देखिए, देखिए। ई सब टीम मेकअप हमर वाला क क लहंगा चोली पहन के मौगी जकाँ जहाँ भनसा करै छियै तऽ बड़ नीक लगैया। हैं? हैं, अहाँ के छियै? गे निमछनिया आय गे तोरा शरम विचार नहि होइ हौ आय तू चाहै छ कि हम ही जे सिंघार पेटा करी हम मर्दबा नहि करे आँय? हमरा तऽ करम फूटि गेल किस्मत फूटि गेल कपार फूटि गेल कि तोरा सन के हमरा घर वाला पैबू आँय गे हमरा किस्मत फूटि गेल कपार फूटि गेल जे तोरा सन के मौगी हमरा भेट गेल आँय ई हमर वाला लहंगा चोली ब्लाउज मेकअप एते तऽ महंगा महंगा मेकअप किनै छी एते तऽ दाम वाला से हमर घर वाला कोढ़ी बा कोढ़ फूटा बजर खसुआ कही के नहि तऽ जमे मेकअप जेना छौरी नहि होइ है छौरी तना है कऽ छौरा जे चोट में हाँ, चोट मिलबै तू मेकअप कर हम नहीं मेकअप कर नहीं तू सिंघार पेटर कर हम सिंघार पेटर नहीं करब आँय? ये मौगिया बा ये जे जे हमरा मन करतै से से हम करबै गे ये सैया भेलै खोता वाला हम तऽ नंगते नचबै ना सैया भेलै खोता वाला हम तऽ नंगते नचबै ना कही बा हैं तू दोसर काम करता तो दिल्ली बम्बई में खरीदता ई मौगी वाला ड्रेस पहन के हमर नाक कान तू कटबै छा बुझलियै कि ने एक तऽ बाप हमर मुँह में पता छलै कतऽ से हमरा तोरा कपार में हमरा साटि देला से ने हमरा पुराया हमर जिंदगी झंड भऽ गेल है झंड ये तोर चाहे नाक कटो चाहे बाप के टीक कटो लेकिन हमरा कोनो मतलब नहीं है हाँ हमर जे ढाठी है से छोड़े वाला नहीं छै की दादी ओए बौना में तोरा की मिलै छौ की मिलै छौ रे कोठी बा रे रे कोठी बा की मिलै छौ बौना में बहुत हैं? कुछ, आ बहुत ये कुछ। ये हमरा साथे करबी त कनी नीक हेतै कनी दुनू प्राणी में मेल हेतै आ तू ई छौरा जरे तूहू छौरा ओहो छौरा ओइ जरे तोरा की मिले हो की मिले हो अरे हैं? ये तो की हमारे मिले हो? लिए काजू है किशमिश है बादाम है छोहरा है मनक्का है और छनक्का है की डार्लिंग हमरा ए, डार्लिंग। हमरा शौख जरि गेल कि दुनू प्राणी एना हम काश दुनू प्राणी बतियैती अच्छा से रहती हे तरुआ छानै छै अपना घरवाला के मुंह में हम खियैतू हैं। हमरा मुंह में ऊ खियैत हमर तऽ शौख मन जारि देली शौख मन जारि देली कोठीबा कहीं के नहीं तऽ ई बौना जरे बन रहे की डार्लिंग? हैं के छी अहाँ के मियां बहन जाओ जाओ निकलू किया ई डार्लिंग है हाँ, ई डार्लिंग है। अरे साख दी दाल राम बूटी खोरे सया नो नर साख दी दाल राम बूटी खोरे सया नो नरती ई नचला से नहीं काम चले वाला है आब बुझलियै कि ने एक दिन बाजार की चलि गेली अहाँ छौड़ा मुनसा के जेना छौड़ी नहि होइ है घर में घुसा कऽ आ खूब तरुआ खिबै छी बघरुआ खिबै छी इएह छिछा बिछा अहाँके किया नहि खुएबै? हैं? रे बदर खसुआ आँय? घुन लगल हो हम कमाइ कमाइ छी कथी हैं? लए खटाइ छी कथी लए आ लभरे लए न आँय एकरे नाम है यरबा ई हमर यरबा है भतरबा है हाँ एकर संग हम छर मर करै छी का हे बेटा सब सुख दैया भगवान। हमरा अंडा के अरे आमलेट बहू के सुख दे हा बहू के सुख दे होई मुनसा छोड़ा हैं आँय बहू के सुख दे हा बहू के सुख लऽ की करबै हम आँय बहू के लऽ कऽ हम की करबै का सुख लऽ कऽ बहू के तू सुख कैला बियाह केली कैला हमरा से बियाह केली हैं कैला हमरा लौली कैला हमर जिंदगी बर्बाद केली हमर हैं? सारियों पे नाम बा या, या। उनके खातिर हमर जीवन तमाम बा चूड़ियों पे नाम हमर सारियों पे नाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा श्रद्धा पूरा दे मोरे मनवा के श्रद्धा पूरा दे मोरे मनवा के गोदा गोदा साखी नाम गोदा नामा से गोदा नामा से हमरे हथवा पे नाम सजनमा के हमरे हथवा पे नाम सजनमा के हैं? हैं, हमरा अंगना में ऑर्केस्ट्रा खुजल है अहाँ तऽ मुंह उठा लेली आ चलि लेली ई ढोलक बजबै ले कथी ऑर्केस्ट्रा हमरा अंगना में खुलल लाज शरम गे सखी गे के है लाज गे कोन बात के तोहर सिया नचै हो हमरा संगे गबै हो तब न ले लाली हम सिया के। हमर सियाने नचै अहाँ बिगाड़ि देली रे कोढ़ी बा कोढ़ फुट्टा ताहि लऽ कऽ तोहर घरवाली नहि टिकलौ ताहि लऽ कऽ छोड़ा मुँह लऽ कऽ उड़हरि गेलौ घरवाली ताहि देखी लऽ कऽ, देखी गे हैं? सखी एहि बार हमरा बहुत बुरा लागि रहल हौ तोहर बहु देखी हमरा उल्हन परतर दऽ रहल हौ गे की गे कहै छै के गे सखी गे बहिन गे उल्हन पर तऽ कतरा दै छी गे उड़ह नहि देबै ताहि दुआरे करनी गे साग के कमाइ खिला। घरवाली उड़हरि गेलै दोसर छोड़ा मुँह गे चहर मोहर जे करै छै ई केकरा पर से पर न करै उएह ने छै। कमा के दै हो खैया के। सहिए पर हम करै छियै अपना बाप पर करै छियै ओ हम जे लबै छै तऽ महगा महगा तू कोढ़ीबा मुँह में औंस लेने औंस लेने कोढ़ीबा आगे गे, गे, सब जिनगी अपना भाई पर करै छी जिंदगी भर बाप पतपाल नहीं कऽ सकै हाँ, तू हौ केलही तू ई आँय? ई लहंगा पेन आई हमर जे हुनर है क हमरा भगवान कला देने है तऽ- ई सखी के साथ धऽ कऽ दूगो पैसा के उपार्जन करै छी हाँ। आ से धोथिया हमरा दिन राति बात कहै है क गे दिन सखी राति। चल मिस बाबू के प्रोग्राम है कान मिस हमरे बाबू के? बेटा के छठियार है, उहे में नाचे के है। माय गे अगर नहीं जेबे मिस बाबू के प्रोग्राम में त किस कॉल हम बाबू के फोन कऽ के मंगबै छियै आ तब तोरा ऊपर से नीचा तक उनटा बन बान्हि के तोरा पाती पाती दगड़बै कोढ़ीबा तब तोरा अथी ये हेतौ। बाबू के बाजा चाहे भाई के बाजा। ना ना बड़ नीक भेलौ ना। की भेल, की भेलै? डार्लिंग, हाँ। कह रहे थे कि अभी आप चले जाइए, बुझे? हाँ। आ रात में आपसे मिलूंगी मैं, रात में मिलूंगी 10 बजे। ठीक है, ठीक है। रुक, हम हाँ। फोन लगाबै छी तऽ हम बाबू ठीक है, हम जा रहे हैं। ओ 3:30 बजे, ओ 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना। 3:30 बजे, ओ 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना। ओ 3:30 बजे। चल चल लेट भऽ रहल है, चल लेट भऽ रहल है। डार्लिंग, हाँ। तो आप जाइए, मैं चलती हूँ। ठीक। काहे कि हमको बुलावा आ गया है। किस कहाँ जाना है? या मिस बाबू के। मिस बाबू। हाँ। मिस बाबू बढ़िया से किस कर रही है का? हाँ। चल चल, चल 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 गे सखी, चल। ए, रुक ना, हम बाबू के फोन कर छी, रुक ना। करछी बा कहीं के ना हमरा अंगना से भग जा। है त हमरा बाबू के फोन हाँ। कर चा दादा के फोन कर ऐसा हेलो? मतलब बतियो तू। हाँ बाबू, की कहिया तू हमरा केहन किस्मत में साटि देलह? आँय? कोनो शौक मुनत हमरा पूरा नहि भेल, कोनो शौक मुनत नहि। छक्का निकलि गेलै हमर वाला। जते सिंगार पेटा रहै जमे कऽ लै है, कोनो काम नहि करै है। आइ तऽ हदे पार कऽ देलकै। हम चौक पर की चलि गेलियै, एक रत्ती जेना बुझाइ छौड़ी नहि होइ है, छौड़ा के मंगा कऽ दुनू तरुआ आओर खाइ छलै, गाना आओर गबै छलै। आँय, हम नहि रहबा बाबू एकरा पर, बुझलह कि ने? गे दाइ गे, फेर ले मनमा उ ढाठी सीख लेलकौ। फेरो सीख लेलकै एकरा आब। आइ गे, एक बेर पर पंचायती बैसलियै तऽ कहलकै हम छोड़ि देलहुँ ई काम। ना, ई सुधरै वाला नहि छ, ई नहि सुधरत ई। तू आब अभी। गे गे, तू फोन राख, हम अखन के अखन आबै हाँ, छी। अभी आब तब एहि कोढ़ी हम देखबै छियै। राखै छियै। ठीक छ। तऽ ई हमरा ई सब चीज नाक कान कटा देलै। ई हमरा ई आबै छै, हम बाबूके ना पाती पाती घर वाला से हम बिन घरे वाला रहब जो। आ ई आबऽ दै कनि बाबूके। हमर बेटी जे बेर बेर फोन कऽ के हमरा कहै, बाबू केहन घरमे बियाह कऽ देलह? आँय, केहन घरमे बियाह कऽ देलह से हम फँसि गेलहुँ। आब बुझियौ, माय बाप तऽ अपना भरि चाहे बाल बच्चाके एहन घरमे बियाह शादी कऽ दी ताकि जिंदगी भरि खुशी से रहै। आँय, अब हम की जाने गेलियै कि एहन हमर मेहमान निकलि जेतै। आँय, कोनो खीरा सजमनि छै जे ओकरा तोड़ि के देखियौ बिया है कि की है? आँय, अरे घर देखी दिन गेल छलियै तऽ केहन सुन्दर मेहमान आयल छलै, जींस शर्ट सब पहिर के। हम की जाने गेलियै बियाह के बाद लहंगा चोली पहिरे लगतै। आँय, जाइ छियै तब सब जेबै बुझेबै। मसाला हो लूंगी पहिर के ई गोरे गोरे गाला हो, कहे लगी रेडी राखा पीस के मसाला हो, लूंगी पहिर के ई भोरे भोरे जाला हो, खूब लचकाई के कमाल कतरी, खूब लचकाई के कमाल कमरी सैया मारेला। हाय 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 हाय। मारेला मरैया में गरैया मछरी, सैया मारेला मरैया में गरैया हाय, मछरी। हाय, गरैया मछली मारू चाहे चेंगा मारू चाहे कुछ मारू। हाय, पहिले ये बताओ, अहाँ जे लहंगा चोली पहिर के नाचि रहल छियै या तऽ मजरा नाटक जमा रहल छियै, हाय, से किया? अखन गहूम कटनी के महीना छलै, गहूम काटै लए जैतहुँ, हाय, बोनि करितहुँ अपन। आ ये जतैया लहंगा गैया। चोली पहिरनाइ जरूरी छै? बाबूजी, मुटवा बदवा के है? गहूम कटनी में तऽ जे 12 गो बोझ कटे तब जाके एकटा बोझा दै है का। हाँ। आय आ एतऽ जे एक बेर कमर के हिला दै छियै तऽ एक बोझा के चलते रहै, तब 5 गो बोझा एक बेर भऽ ये जाइ है। सखी ससुर हो? हाँ गे सखी, हमर हाय, ससुर है। ओ। अहाँ सब तऽ और हमरा जमिया के चस्का करे के देलो, हाय, बिगाड़ देलियै यहाँ सब हमरा जमिया के। जमा भेलै। सएह तऽ। बुझियौ ये, कहलियन। की कहै छी? अपने के क्या भेलन? ई हमर जमिया भेलै। या सब चारि लोहिया कनि थूक दियौ। ई जे लहंगा चोली पहिर के गाँव घर में जे मांगने घुरे छै, ई नीक कायदा करै छै? अरे हमरा सबके तब भेलै कि जे कोई छक्का छै जे नाचि रहलै आ ई दामाद छनि हिनकर। हाँ। अरे हिनकर बियाहो भेल छै? की कहै छी अहाँ सबके, की कहू, कोइ नहि घर के घाटी पर घर हंसी। आँय, बुझियौ ने केकरा माँ। कहबै, के पतिएतै? जकरे कहबै सएह लतिएतै। ओना कऽ कऽ 60 राजि के बियाह केलहुँ बेटीके एकरा साथे। आ से देखियौ घर देखी दिनमे देखै लए आयल छलियै तऽ जींस शर्ट पहिने छलै। हम की जानै गेलियै कि आब लहंगा चोली पहिरै लगतै। आँय आइ लहंगा चोली पहिर पहिर के नाचने घुरै है कन सौंसे दुनिया, आ हमरा बेटी लग नहि रहैया। आँय कमा खटा के ओकरा देतै से नहि हेतै। हंसता हुआ यूं रानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा। हंसता हुआ यूं रानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा। मेरी जवानी तुम्हारे साथ, दिल रुबा दिल रुबा दिल रुबा दिल रुबा दिल रुबा दिल रुबा। हे, दिल रुबा दिल रुबा केने छी यहाँ, इएह काम करबै भरि जिंदगी? आँय जे हमर ढाठी है बाबूजी, उ ढाठी हम नहि छोड़बनि का, एहिमे बड़ रुपैआ है का। है तऽ बुझै छलखिन जे ई छक्का छै तऽ अपना बेटी के जीवन कथी लए बर्बाद केलखिन। है, बुझतौ तो अपना बेटी के बियाह एकरा साथ थोड़बे करतौ। ये क्या नहीं बुझलौ तेना? ये भौजी, ये छक्का हम नहि छियै, ये हाँ। छियै मर्दबे, ओ। लेकिन हुनर इएह छै ने हमरा नच गबे के। अरे कला है भौजी, कला है। लौंडा बनि कऽ नचै छियै का, ताहि दुआरे हिनका खराब अरे लगैए। जकरा जे लाइन में इंटरेस्ट रहे से काज ना करे के चाही, जे लाइन में जकरा रुचि बैठे आइयो सरस्वती के वरदान है हमरा सबके, जे हम सब गाबै छै बजाबै छै। सब भागला कि नहीं तू सब? तू यहाँ सब हमरा जमा के बिगाड़ रहा हन, तोरे सबके हाथ है बड़का। ये सखी हाँ रे सखी। घर पर जाइ छै तऽ बहु बजै है, आ देखिए बाहर में ले तऽ ससुर एकर बजै है। चल एकर साथ छोड़ दे, रह गे सखी तू अपना ससुर हाँ, बजै जो, रहते, हम नहि रहब तोरा ये साथ। जो, जो। सखी, ये तोर संग छोड़ि देबै तऽ हम केना कऽ कमेबै खटेबै? बे ससुर खिए तऽ कमाई बैठा खटाई के लिए चल कोनो गे, चल, अंत चल, छै। चल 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 चल। ये सखी कतऽ ये सखी रुक आ ना सखा गे। ठीक है तऽ कहैया आँय, अरे अरे पोता कमाई पुरवा के रे, आँय रे निबंसा तोसरा बेचा ने बोला सहेली के बेला देलही का। आँय धांस के हम अखन छी, हम ई तऽ पाँचे मौगी पाँचे जकाँ सोझे गारि दागि पड़ि दियौ। रहल छै। बुझा कनि अहाँ सब चारि मिनट थुक यो बौआ समझैयौ कनि। यो हम तऽ कहलियै कि जे उ तऽ पमरिया सब जे छै छक्का सब मांगे चांगे ला आबै छै से हम बुझलियै। बुझियौ यो की बौआ कहै छी? कथी लए ई वेशभूषा धेलहुँ हन? आँय यौ, ई वेशभूषा अहाँ सबके लिए नहि छै। कहै छै जकरे पर छऽ जकर जाइए जकरे पर सएह पेट सही सकैए। बात कहैया। आँय अहाँ पर छऽ जाइए। अरे की बाहर करियै परदेश भौजी, की जाओ, करियै अहाँ कहू, की करियै? कोई आँय ने बिजनेस करू ना, कोई छोटा सा दुकान खोल लिया, सब्जी एके खोल लिया, नहीं होइया तऽ बाहर भीतर जाओ, काम खेतिए करे बाड़ी के कोनो बढ़िया से अंत है उपजाओ। अरे अनाज के उपजेबै सबसे वएह बेसी- मंडी में बेचो। सबसे बेसी पाइ है एहिमे, तऽ एहिमे एकरा मन बढ़े तऽ की केहन करबै बात हम? अहाँ कहै की करबै? छथिन माय? की कहै छियै से हिमताइ होइए हमरा, हमरा बेटी के बिजनेस लोक हो जे सब करबै बुझैए, तऽ ओहिमे ओ सब- रुपैआ चाही कम से कम 10,000 20,000 रुपैआ, ओते रुपैआ कतऽ से एतै? आँय बेगर रुपैआ अरे के होई। जे भी करबा के है बिजनेस करू तऽ बिजनेस के लिए नहीं आ पाए तऽ हम देब अहाँके, और कुछो देबै अहाँ? हाँ। आँय अरे देबै अरे अहाँ? भाई किया नहीं, अगर नहीं बिजनेस में अहाँके पार लागत तऽ एगो बतू खरीद देब, बतुए के अपन लऽ जायब आ पीपर गाछ लग बैठ जायब, पट्टी पर जा, 50 जा, रुपया के जा, यहाँ जा, लेबै आराम से बढ़िया से धंधा बाबूजी नहीं ई चलतै। कोन धंधा के बारे में बताबै छथिन का? आँय है, बतू ने। कोन धंधा के बारे में? अहाँ पहिले उठू ओतऽ से। बजियौ। उठू, चलू चलू पहिले हमरा साथ। देखियौ उधर कहाँ लऽ जाइ छी? कहाँ लऽ जाइ छी? हम ओतऽ से देखलहुँ मजरा है कथी के है, तब आबि के एतऽ देखलहुँ तऽ हमरे जमे। आँय नहि ने लऽ जाथिन, हिनकर बेटी हमरा बड बात कहतनि का। अरे जेना हेतै तेना कहलहुँ ने, बतू अहाँके खरीद दै छी, बतुए के अपन लऽ के आ बकरी के अपन बहबैत रहब, बुझलहुँ? आँय, ओहोमे सुस्कारी पारे पड़ै है का। सुस्कारी पड़नाइ हम सिखा देब। सीटी नहि बजबे भैया हमरा। अरे सीटी बजनाइ हम सिखा देब। देखियौ बजियौ। जखन के बकरी के लऽ के कोई एतै हाँ। तखन केना सीटी मारबै है? केना का? देखै जा, देखै जा। कहाँ बजै? अरे बजतै ना। आब अहें सब कहियो सब्सक्राइबर बाबू, आँय ई लौंडा वाला ई लहंगा चोली जे पहिर के आ गाँवे गाँवे नाचने घुरतै आ पैसा मांगने घुरतै, ओहिमे नीक लगतै? आँय एहिसँ तऽ बड़का हिमताइए ने हेतै यौ। काम करैके कोनो अन्त है? आँय रंग बिरंग के काम है कन जे करैके यऽ। अखन गहूँम कटनी महीना छै, अहाँ लोकके गहूँम काटि दियौ, अहाँके बोनि मिलत, उएह बोनि लऽ कऽ अहाँ अनाज उपजा के राखू घरमे, नहि हैत तऽ साल भरिके लिए राखि लिअ खाइ लए। आँय आ ओहिसँ बेसी भऽ जाइए तऽ बेच सकै छी, पाइयो हैत। आँय नहि होइए तऽ बम्बई परदेश चलि जाउ खटै लए। आँय कोनो अन्त है पाइ कमाइके? आ ई लहंगा चोली पहिरला से पाइ कमा लेतै। बाबूजी, ई सुस्कारी पर नहीं बहुत कठिन बुझा रहल हन। हमरा पाइए दऽ दिअ, हम तरकारी के बिजनेस कऽ लेब, आ नहि तऽ ई अंडा के दोकान खोलि देबै चौक पर। अरे जएह हैत सएह अहाँ करब, बुझलहुँ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, जहन गलती हमर दामाद केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे 2 गो रुपैआ कमाइके यऽ तऽ बोनि करू अहाँ, आँय, तब 2 गो रुपैआ कमाउ आ पर परिवारके साथ रहू। एहि मौगीवला भेष पकड़ि के रहबै तऽ लोक सब हँसत दूसत। एहन गलती नहि करब। चलू।